प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नई दिल्ली के भारत आलू मंडपम में भारत गोभी महान मटर टमाटर लेबै। झारखंड आलू मुक्ति मोर्चा के वरिष्ठ गोभी नेता मटर टमाटर लेबै। मुख्यमंत्री पद की शपथ। मालिक, सब्जी लेब? प्रवर्तन निदेशालय ने दिल्ली के केना छौ? अरविंद केजरीवाल गोभी 70 रुपये मालिक, टमाटर 40 रुपये, मटर 50 रुपये। बाप रो बाप, ओ बड महगा छौ। सस्ता की छौ? सस्ते है मालिक। शिल्प में आहि रे, सस्ता छै हौ। हौ, 100 रुपैआ लऽ कऽ जाइ छलहुँ हेँ हाट तऽ भरि झोरा सब्जी लबै छलहुँ हेँ। आइ तोरा ई सस्ता बुझाइ छौ। जा जा, नहि लेब। सुनै छी? की? सीतारामक कन्या दूध के पाइ मंगै छलै। पाइ कतऽसँ देबै एखन? ओकरा कहि देबै जे एक महीनाके बाद पाइ देब। आ सुनू, ओकरा 2 महीना एखन बंद कऽ दियौ दूध। पाइके दिक्कत अइ कि ने एखन ओकरा। बुझू मुन्नाके पैसा नहि भेट रहलैए, 2 महीनासँ नौकरी छूटल छै, कतऽसँ देत? आ हम की करब? कतऽसँ ई रिटायरमेंट एजमे कतऽसँ लायब पाइ? बाबा, बाबा! के छौ? हम छी मुन्ना। आह, की कह कह, की हो? आशीष बाबू ओतऽ से मुड़नक हकार आ पुरखद्दा दिस के नोत दै छी। आ हा हा, बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ। अच्छा सुनो, बीझो कै बजे के हो? 6 बजे के बाबा। आ, बहुत बढ़िया। आबो, अगियासी केने छी तू, बैस। हम अब कनि अबै छी लेट्रिन। मुन्ना बड़ दिन से नहीं आला। ओ मुन्ना के की फुर्सत होइ छै? एक पलखत के फुर्सत नहि छै ओकरा। गुड़गांव में बड़का बुझल महल खरीद लेलक है आर ओकर बाप रे, बड़का बड़का गाड़ी छै, बुझल ने? भोरसँ साँझ तक एक पल। अच्छा, बाप रे, बड्ड ठंडा छै बाहर, बड़ ठंडा छै। आउ आउ, एमरे बैसू, एमहर शीतो नहि छै कनि। बड्ड बढ़िया। कक्का, ठंडा में तऽ एक घंटा में कपकपाइए देतै। ओ हमरा सबके की कपकपाय, देखू ने, लाइन मे जे सब छथि तिनकर सबके की हाल होइत हेतनि। आइ पहिल खेप आ दोसर खेप वाला के की हाल भेल हेतनि हौ बाबू। कनि तिरपाल धऽ देथिन तऽ बढ़िया रहितनि। पार धऽ देथिन, बुड़बक नहि तन। केओ किछु बुझै छै? दिल्ली कलकत्ता मे रहऽ वाला लोक के किछु नहि बुझऽ अबै छै। खाली ओतऽ से एतऽ तेरे को मेरे को एतबे करैत रहता, बोलो ने। सही बात छै। आइ न्यूज देखलियै? ओ न्यूज की देखबै, भोरसँ साँझ तक एतबे एके गप। एम्हरसँ पलटि कऽ ओम्हर, एम्हरसँ पलटि कऽ ओम्हर, पलटी मार। पानि पीबू काका? आ बिरपेंदीक लोटा जकाँ हे सब्जी बनल छै, बढ़िया लेकिन। शुरू में काज केलकै। हँ, 5 साल तऽ बुझा बड्ड बढ़िया, बड्ड बढ़िया काज केलकै, बुझल ने? लेकिन तकर बाद कखनो एम्हर कखनो ओम्हर, कखनो एम्हर कखनो ओम्हर करते रहलै। तहीमे सरकार गेल। देखक छै ने, केंद्र सरकार पूरा विश्वमे एकदम दम देखा रहलैए। की अमेरिका, की फ्रांस, की जर्मनी, की कनाडा, की ऑस्ट्रेलिया, चीन तऽ चुप्पे भऽ गेला। पसीना छोड़ेने छै। आ पाकिस्तान, ओ तऽ बुझा जे की कहियो, पसीना छोड़ा देलकै। ठीके कहलक तू, बुझलह ने? ई हाल छै, दम छै। जे 56 इंच के सीना कहै छलैया से देखा देलकै। आ देखहक जे पूरी दाउन, पूरी दाउन। ए ओ नहि नहि, एकटा ए काका, अहाँ खाइते नहि छियै यौ। ए खेबै हो, बड्ड गैस बनैया। आ गैस के समस्या अहूँ के अइ? अरे बाप रे, बड्ड छै, बुझलो? अखने मंदिरो जे बनेलक है। हे आहा, मंदिर मंदिर तो बनेलक है हो, पूरा विश्व में एहन मंदिर कतौ नहि छै तेहन मंदिर बनेलक है। ई कोनो दम्मे वाला सरकार बना सकैया? की बुझाइया, एहि बेर एतै? एतै और 10 साल एम्हर से ओम्हर नहि डोलतै सरकार, बुझलक? लेकिन अखन विपक्ष जे छै से बेरोजगारी पर बड़ घेर रहल छै सरकार के। हमरा बुझाइया जे एहिमे फंसि जेता सरकार। विपक्ष के काजे की छै यौ? ओतबे काज जे छै हैं, ओहो तऽ सरकार में छला है। आ बेरोजगारी की आइ गेलैया हैं? पहिने बेरोजगारी नहि छलैया? हँ, कह सब। ए रसगुल्ला खा के देखक केहन बड़ा बढ़िया रसगुल्ला छै। लेकिन बेरोजगारी पर तऽ हमरा बुझाइया जे सरकार के घेरते एहि दुआरे, कियाकि बहुते लोक हमरा कहै छलथि जे नौकरी नहि छै। नौकरी नहि छनि, नौकरी कतऽसँ हेतनि? पढ़ता लिखता नहि, हुनर सीखता नहि, भरि दिन बैस कऽ दरवज्जा पर देखै छी महतो जी के दलान पर बैसल मोबाइल करैत रहत आ पढ़त लिखत नहि। ओ धिया पुता बेरोजगार नहि हेतै तऽ की करतै हो? हँ, सही बात छै। ओहिमे केओ की करतै? ओहिमे सरकार की करतै? सरकार की करतै से तऽ बुझिते छह। लेकिन एकटा बात तऽ छैहे जे कि ई बात तऽ अहूँ मनबै कक्का कि महगाई तऽ छैहे, महगाई तऽ नहि रोकि पेलै सरकार। ओ महगाई कथी छै? कोनो महगाई नहि छै। हो, आइसँ 10 साल पहिने 80 रुपैये पेट्रोल खरीदै छलहुँ हेँ, बुझलह ने? आ खूब आरामसँ लऽ लै छलहुँ हेँ। एखन देखै छी जे 100 रुपैये पेट्रोल भेटैए आ ओहूमे देखै छी जे नंबर लागल रहैए, छोर लागल रहैए एतऽसँ ओतऽ तक। तऽ कतऽ महगाई छै हो? हूँ महगाई छै, देखियौ ने, डीजले कते महगा छै, सब्जिए सब कते महगा छै। कते वेतन छलऽ है तोरा से कह। ए बौआ, इम्हर आब, तस्मै दहुन, तस्मै दहुन काका नहि, के। नहि, हमरा हम आ तस्मै नहि तहन देबौ। तहन गुलाब जामुन लिअ, रसगुल्ला लियौ। हँ, रसगुल्ला। रसगुल्ला दियौ। नहि, नहि, 10टा दियौ। हिनका 10टा, 10टा, 10टा दियौ। नहि, नहि, हिनका दियौन, दियौन। ए एना नहि, एना नहि करियौ। नहि, काका, अहाँ जेना कहलियै तहिना नहि, बनेलक है हम हलवाई। नहि देबौ, हम बड्ड खा लेलियौ। नहि, नहि नीक बनल है नहि, की? नहि, हमरा कोन तक छेड़ गेलौ। आइ रे आब हम बा। एकटा रसगुल्ला नहि खेबौ। ए बुझल ने? तऽ ई हाल छै, बुझलहक? महगाई तऽ छैहे ने कक्का, ओकरा तऽ हमसब नहि कहि सकै छियै ने। महगाई तऽ भेलै ने, डीजले दै छै एते महगा। हो हो, मजदूर के दै छलैया 200 रुपैआ, ओकर भऽ गेलै 500 रुपैआ, 400 रुपैआ। आब कह जे भऽ गेलै दुगुना तिगुना। आ हमरा सब तकै छियै महगाई भऽ गेलै, तऽ जहन जेबमे अहाँ 200 के बदला 500 आयत, तऽ महगाई अगर 80 रुपैआ के बदला 100 रुपैआ भऽ गेलै, तऽ एकरा महगाई कहबै हौ? महगाई नहि छै, ई लोकक भ्रम छै आ विरोधी पार्टी के दुष्प्रचार छै, से बुझले? सेहो छै, लेकिन एकटा हमरा बुझाइया जे अथी सेहो भेलै, ओ अहाँके ई जे भेल रहै बीमारी जे छलैया कोरोना। हँ, कोरोना। कोरोना। हो, कोरोना में तऽ ई सरकार बुझल जे कमाल कऽ देलक, कमाल कऽ देलक। सौंसे विश्व में ई कोरोना के वैक्सीन पहुंचा देलक। ई कनिटा बात छै हौ? हैं, जे देश सपेरा के देश कहै छलैया, आ ओ देश आइ सौंसे विश्व में कोरोना के वैक्सीन पहुंचा देलक, आ तखन कहै छल जे महगाई छै हो, महगाई छै। भोजनो पर ध्यान दे, खाली गप्पे में हमरा पते नहि छै। यौ, विराट कोहली के रन कते भेलै? शतक भऽ गेलै की? ये पूर्वक नहीं तन तहु एहि क्रिकेट क्रिकेट में रही चल। नहीं काका। बुझि जेबह, बुझि जेबह। देखियौ, उम्हर रस बहेने छथि एकदम। रस हो, की रस बहेता हो! खाइ छलहुँ हेँ हम सब, एक एक सए रसगुल्ला खा लै छलियै। ओ बड़का बड़का रसगुल्ला, बुझलही? आ एक एक मटकुर दूध खाने छलियै बुझलऽ ने। आब की खेता हिनका सबके, ने ओ देह छनि ने सबके बीमारी, आ हम सब एखनो हम सब दै छियै पूरा वजन। ठीके कहै छी कक्का। आइ काल्हि नींद नहि होइत रहैया। झूठ फूस बड्ड बजै छी तऽ केना नींद हैत? झूठ फूस हम बजै छी? हैं, एको रति विचार नहि होइया अहाँके? बड्ड बिगड़ै छी।